बेटा रे, घर तऽ बड़ी सुंदर छोकरा घर। हाँ ताता तोहर बेटी रात तर तो सही में कहै छी बेटा रे, चले अंदर देखल जाए। प्रणाम प्रणाम। हाँ हाँ प्रणाम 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 प्रणाम। हाँ कहियो अहाँ सबके आइ केना हमरा दलान पर में पदार्पण भेलै? पदार्थ तन भेलै कि सुने में आयल अहाँके लड़का कुमार है, एहिमे अपना बेटी खातिर अहाँके लड़का संगे रिश्ता जोड़े चाहै छी। ओहो, ई दुनू बालक के भेला? ई हमर बड़का बेटा भेल आ ई हमर छोटका बेटा भेल। वाह वाह वाह। अहाँके नाम की भेल? फुतौना नाम थियो यो। फुतौना? फुतौना फुतौना। अच्छा, फुटौना नाम यऽ अहाँके? दी दी। ओ, अहाँके नाम की भेल बौआ? हमर नाम कुटौना भेल। कथी कहलियै? लुटौना? नहि नहि, कुटौना। कुटौना। हौ बाबू सब, लेकिन जे बात कहियौ, सब आयल छथि हमरा घर पर मे कन्यादान के लेल, नहि तऽ सब ट्रांसफार्मर मीटर सब मीटर सब खराब बुझाइ छै घरके। एक हमरा होइ छलै हमरे घरमे गड़बड़ायल अइ, लेकिन एम्हर सब गड़बड़। अच्छा, हम देखै छी बात। तऽ अहाँ सब कोन गामसँ एलियै यऽ? बिंदेखलपुर से। अच्छा, बिंदेखलपुर। ओ हो हो, हाँ हाँ, खत्ता चौक लगमे जे छै। जी, जनै छियै जनै छियै। तऽ हमर जे बौआ छथि ओ बड़ा शिष्ट छथि आओर बहुत पढ़ल लिखल छथि, संस्कारी छथि, ताहिमे कोनो प्रकारके दिक्कत नहि छै। बुझियौ जे एम ए मे मात्र ओ 3 नम्बरसँ फेल भेलखिन, नहि तऽ ओ एम ए कहिया नहि कऽ लेने रहथिन। तकरा बाद ओ एम ए मे फेल भेलखिन तऽ फेर ओ मैट्रिकके परीक्षा दै लेल फॉर्म भरलखिन, ओहूमे 3 नम्बरसँ रहि गेलखिन। तऽ हमरा कहलै जे बाबू से आब मोन होइए कि जे हम इंटर करितहुँ, तऽ इंटरमे एडमिशन करा देलियै, ओहूमे 3 नम्बरसँ फेल भऽ गेलै। कहबाक भाव जे हर ठाम 2-3 नम्बरसँ घटलैए, कोनो बेसी से नहि। लड़का 1 नम्बर छै, टैलेंटेड छै, ताहिमे कतहु से काटऽवला तैं ने हम अहाँके दूरा पेलहुँ। हँ हँ, तऽ एलहुँ हेँ तऽ स्वागत अइ, लेकिन एकटा गप सुनि लिअ। की? हमर एकटा मांग अइ। की छै? तिलकक टाका जस्ट, मोटरसाइकिल मस्ट, कनिया चाही फर्स्ट, बात कहल स्पष्ट। सगुन में सोनक चेन, सगुन में सोनक चेन आ धोती सुपर फैन, सुपर फैन, दामीक बात बाटा बूट, पेंट शर्ट आ सूट। कहू शर्त मंजूर, नहि तऽ नापू धूर। हे सुनि लिअ, बरियाती कोना जायत? किछु कार किछु टेकर बस, चढ़त बराती ठसम ठस। छेना के हो विविध मिठाई, रेहू के मूड़ा जतबा खाई, दूध दही सबटा हो सुच्चा, पानि नहि फेट सकै कोनो लुच्चा। जँ स्वीकार अइ तहन तऽ कन्यादान के गप करू, अन्यथा चाय पानी करियौ अपने लोकनि के, हम रोकि नहि सकै छी। ठीक छै, कनि लड़का के बजबियौ ने। लड़का के तऽ हम तुरंत बजा देब, एहिमे कोन बात छै। खुचरा प्रणाम करहु नी सब एलखुन या कुटुम। देखलियै कतेक संस्कारी छै। जहिना भगवान के लोक प्रणाम करै छै तहिना ई अतिथियो के प्रणाम करै छै आ तहिना मालो जाल के प्रणाम करै छै। एकरा आगू में भैंसो गाय ठाढ़ होइ छै तऽ ई अहिना झुकि कऽ ओही चक्कर में एक बेर महींस फूल दऽ देने रहै पीठ पर। की बात छै? हाँ, बहुत संस्कारी छै, कहलहुँ तऽ जे नस नस में संस्कार भरल छै। अच्छा। हाँ, महीना में पानि के एतेक बचत करै छै जे एके दिन नहाय छै, मात्र एक दिन। पानी के देखियौ, पर्यावरण के रक्षा के लेल कते सोचि रहलैया, पानी के बचत करै छै भविष्य के लेल। ओतबे नहि, सब महींस के सिंह पर ला दऽ कऽ चढ़ै छै महींस पर, ई नांगेरे पकड़ि कऽ चढ़ि जाइ छै सरसरायल। बौआ, अहाँके नाम की भेल? बैसू, बैस कऽ कहियौ ने हिनका सब चीज। एहि पर बैसू, एहि पर बैसू, एहि पर बैसू, ठीक से बैसू, ठीक से सर। अरे ठीक से बैसू, ठीक से बैसक का मतलब ए एना लोग कहीं बैसल या? हाँ देखियौ ई भेलै हमर संस्कारी बेटा। अपने के नाम की भेल? तर हमर नाम भेल तितरामपुर। तितरामपुर? तितराम तितरामपुर ती तितराम तितरामपुर ती कते पढ़ल छी? हम ये पे पेलती पेलती पेलती। अरे कहै छै जे मेडिकल केने छी, मेडिकल। मेडिकल? हाँ मेडिकल कऽ के एलखिन या एखने लंदन गेल रहथिन, हिनका भेजने रहियै लंदन, ओतै से मेडिकल कऽ के एलखिन ये। अच्छा। हाँ ई तऽ गाम में आबि कऽ एहन भऽ गेलै छिछा भऽ गेलै, नहि तऽ बड़ा स्टैंडर्ड लगै छलै देखऽमे, राजकुमार जकाँ लगैत रहै छलै। ओ साराके कहैत रहै छै केस तेस कनि मेंटेनमे रह, एलै विदेशसँ, लेकिन की कहै छी, कोनो बात नहि छै तऽ बेटा। जी पिताजी के नाम की भेल? हमर पिताजी के नाम भेल तपमपुर। तपमपुर? तपमपुर तपमपुर। गब्बर कहिया? गब्बर गब्बर कहिया? हाँ हाँ गब्बर कहिया, सह ने कहलियै? तीतर। हाँ गब्बर कहिया। ओ गब्बर नाम भेल। ती तम त ई धिया पुता में जे छै ने से एकरा तुतना नहि काटल बेचारा के कनिक रहिए गेलै। अहूँके फैक्ट्री में तऽ एकटा खराबे उत्पादन है। जी तऽ अपने के घर कतऽ भेल? तते त दान पपा तते। की कहलहुँ? कहैया जे ककरा दलान पर बैसल छी? हम तऽ अहीं के दलान पर बैठल छी। तऽ फेर घर किया पूछै छी? सएह कहै छै, बड़ दुलारू छै, तुरन्ते में खिसिया जाइ छै। अच्छा और बियाह करबै? बियाह कर राजी छी? अच्छा लड़का तो पसंद भऽ गेल हमरा। अच्छा लड़का अहाँके पसंद पड़ि गेल? जी। अच्छा ठीक छै, लड़का अहाँके पसंद पड़ि गेल, लेकिन हमहूँ जे छै से लड़की देखबै तहन ने रिश्ताके हँ कहब। तऽ हमसब एक दिन अहाँके बड़ पसंद पड़ि गेला, आब हमसब एक दिन कन्या आबि कऽ देख लै छी। जरूर आब। बड़ोके ने कन्या पसिन हेबाक चाही, से लऽ कऽ हम जा रहल छी हिनका। जँ हिनका कन्या पसंद पड़ि गेलनि तहन हम अहाँके फोन करब। हमहूँ देता। ठीक तऽ बड़ पसंद छै? पसंद छै। बस हमसब किछु दिन के बाद कनि देख लै छियै, मुहूर्त देख लै छियै, तकरा बाद अहाँके घर अबै छी। ठीक छै। तर एतो बात कहू। कहू। आप पते तऽ बड़ नीक लगैया। की कहलहुँ? आप बाजै तऽ बड़ नीक लगैया। की बोलै छी अहाँ? ई कहै छथि जे अहाँ जे बाजै छी से बड़ नीक लगैया। हिनका कहऽमे गड़बड़ाइ छनि, कहै छै जे अहाँके जे बजै छी से बड़ नीक लगैया, लेकिन कहै छै जे अहाँ जे बजै छी से बड़ नीक। बहुते लोक कुछ और बुझि जाइ छै। ठीक छै। हाँ लेकिन ई लड़का में एकदम बुझियौ 16 आना खड़ा छै, एकदम 24 कैरेट के सोना छै। तब ने पसंद छै? लड़का पसंद है ना? तऽ आब अहाँ सब तैयारी करू, हम सब अबै छी लड़की देखै लेल। जाइ छी तऽ। ठीक छै, तहन हमसब भेंट करै छी, फेरो आबि कऽ लड़की देखै छी पहिने। ठीक ठीक छै। ठीक छै। बौआ हिनका सबके प्रणाम कऽ लियौन। प्रणाम। कुटुम ठीक छै, हम सब चलै छी। हमसब आबि रहल छी बहुत जल्दी लड़की देखऽ के लेल। ठीक ठीक छै। हँ चलै छी। चल रे चल, आ तऽ बियाहो ठीक कऽ देलियौ। हँ हँ, गोर लगा वाला पाइ मायके लऽ कऽ दऽ दिहे। ठीक।